वाला बात झापले रहितियौ रे सरधुआ रे। ये पागल भे गेलै, तू बात पर समझ नै रे गई। तऽ हमरा देख लेलकौ तऽ कहलकौ कि जे दू कहलहिए जे हरदम दुनू 24 दियादिन खा घंटा ले। नाचते। चारि गो बात हमरा कहतै, एते कऽ दै छै तैयो बिछा दै छै चटैया ओतऽ। देखियौ आब अखन तक ले अङ्गने बहराइ छै, बर्तन बासन कखन होतै से नहि जान। बर्तन माजि देलियै भौजी। तो हमर दियादिन छै ने, तोरा कहऽ पड़तौ, तोरा कहऽ पड़तौ। लोकके बियाह दान होइ छै तऽ साँय घर जाइ छै। बैठ। आ तोरा बैसब ने तऽ की, हमर तऽ घर यऽ, साँयके घर यऽ, बैसब ने तऽ की? आँ, कहिनो लाज नहि होइया? आँ? कथी ला? कहावत है हमरा कि बेटी के घर की स्वामीए ला कि माइटे ला, हाँ, कि साय लग रहल आ न तऽ जहर माउर खा के मरि गेल। आँय, हमरा सबके साय नहि रखतै तऽ हमसब नैहरामे बैसल रहबै? कतहु जेबै डूब धस जेबै। लेकिन अहाँके घरवला छोड़ देने ई साल भर 1.5 साल से तांडव कैले छी हमरा माथ पर। कालके डेटमे हमरा धिया पुता होयत, आँ, हक हिस्सा ला कहतै, पूछत ने हमरा से कि सब दिन ये तकिया बैसल रहै छै, हम की जवाब देबै से कहू अहाँ पहिने। तऽ आइ ने तऽ कल अयबे ने करतै, हम चलि जेबै। अहाँ कथी लए एते बजैत रहै छी? आबऽ के अहाँ पर रहै। छी हम। सुनू, हमर भाइये आबऽ ने कमा के अहाँके दै है। आबऽ के रहै। भैया हमर से छी, अहाँके सएह नियम से कहि दै छी। टुब टुब लोल नहि बजाउ। भैया हमर से छी। एते कऽ दै आ छै। बियाह दान भऽ गेल ने तऽ अपना ससुरा के रास्ता देखती, एतऽ के रास्ता बिसरि जाउ। आब नहीं राखे एते एते दिन ककरो नहीं रखे छी, कोनो भाई भौजाई या कोनो माय बाप, बुझली? हमरा आब अहाँ बोझ भऽ गेल छी, हमरा भारी लगै छी। आ मनसा के कहै छी सरदुआ के, ई सरदुआ हमरा ठुनकबैत रहै छै। तो देखिए ने, ई कते बड़के पहाड़ तोरा माथ पर बैसल रहतौ जीवन भर से, हम तऽ जानिते छी। ई धोछिनिया जिंदगी भर हमरा माथ पर रहतै तांडव करैत। की अहाँ पर रहम आय? तऽ चलि जा ने, चलि जा ने। हमर माय बाप जिंदा आँय? रहते एनते करते। ना माय बाप रहती तऽ हिस्सा दऽ दितियौ, फाँट के हिस्सा दऽ माय बाप दितियौ। तऽ अहाँ बोले छी। माय बाप रहती तऽ हिस्सा दऽ दितियौ, एहि मरैया में दूगो गेट कऽ दितियौ, केमारी लगा दितियौ। चलो हिस्सा लेतियै दियादिन रह। जकाँ रहितै तो हमरा हिस्सा किया लेतियै रह हम आँय, जहाँ एते बजैत रहै छी? कते बढ़िआँ आधा किलो चाउर रहितियै आ दुनू साहेबो खैतियै, अग्रिम दिन ला सोचतियै। आ से ई धोछिनिया इस 1.5 साल से बैसल छी, 1.5 किलो 1.25 किलो चाउर तोड़ऽ पड़ै छी सब दिन। घाटा नहि यऽ हमरा? आँ, हम अहाँ से आकच भऽ गेल छी, अहाँ चलि जाउ ने। आँ, ले चलि जेबै तब ने जाउ। जेबै कि हम चलि जाए साही? आ लेबऽ नहि आयत तऽ नहि जेबै अहाँ? देखी। आँ? लेबऽ नहि आयत तऽ कथी नहि के जेबै? दुनू बैठ के चर्चा करैत रहै छै? सरदुआ, तोरा अखन आँख नहि खुलतौ। भैया, तू नहि रहै छौ घर पर, कते रंग के हमरा गाड़ी दैत रहे, एते कामो कऽ दै छै तैयो। हमरा देह में काबू भगवान देने छथि। ई बारहन सोरहन करल है, यानी आ तूहे भात काम भात खाली करल करैत है। रहै छै घर में? ना, तेल मल दै छी ओकरा। अभियो बाहर देलियै। गे मोगिया गे, हम तऽ कहै छै कते साल मिल कऽ ननद भौजाई रहै छै, तू की सुनै छै हियाँ गे? की सब करैत रहै छै तू? हमर देयादी नहि छै कि मिल के रहबै। बियाह कऽ देली बहिन यऽ अहाँके, हमर ननद छी, अपना सासुर जतै। एक तऽ कते एगो बहिन है हमरा, माय बाप मर गेल, जेना तेना एकरा विवाह शादी माय करली बाप हँ। मर गेल ना तऽ जमीन जथा जोतऽ के तऽ छिते नहीं है, बचल एकटा ई घरारी। तऽ की करू, एहिमे आधे आधी फाँट कऽ दियौ, रसरी गिरा दियौ, लग्गी गिरा के फाँट के एकरा मोहतरमा के दऽ दियौ, एतै रहतै आ ओहिमे कसैली आ पान बेचतै धोछिनिया। सएह छोड़ देलकै तऽ करतै हे कथी? देखियौ, ई बात है कैला बाज रहल छियै? जे सब छोड़ देलकै जे आइ हम तक, तऽ एना कहै छियै कि उ मौगी केहन जकर से ओकरा बस में नहीं होय, उ मौगी केहन जकर से ओकरा बस में जे नहीं होय। मजबूरी है एकरा जे इहो आइ न काल्हि घर भसतै गे, जे तू कहला एते परेशान भेल छै। भाषा तो नहीं बाज, बीच में से कहि दै छियौ हम, तो नहीं बाज। तो चाहबे तऽ ई फाँक कहतै- लऽ के रहतौ एतऽ। बेचारी की अखन तऽ करतै? 1.5 साल से बैसल उ धोछिनिया, 1.5 साल में अपना सासुर बैसते, धिया पुता होती ओहिठाम की करै छै? हमरा माथा पर नाच नचने छै। आँ, कोन एहन दिन आके 100 ग्राम चाउर के भात हम खाइत होबै? हमरा ढेकरा से पहिने ही हमरा दाइ एनाहिते कोरबैया नहीं बजैत लगाबैत रहतौ, होती बुझले? धोछिनिया। हमरा टेंशन नहि सोहाइ ले तू। के भाई हम हमरा ना सोहाइ जाय के छोड़ बात के। आहा, हिलोरा लगा दही भोंक पोता। कथी के हिलोरा लगतै गे? हिलोरा लगा कथी दही। के लगतै गे? हिलोरा लगा दही तू। देख, बेसी बात ना तऽ मुंह थोपिया देबो हम। हमरा हाँ। ओकरा चलते हमरा थपियाबे बोहक पोता तब तू? की हमरा बहिन के पहिले थपियाबे? बहू गे, बहिन हाँ? पहिले की पहिले बहू? तऽ लऽ के रह नौकरी गे ओकरा लऽ के देखबाही तू, देखबाही तू। भैया, नहि झगड़ा करऽ। ओकरा लऽ के रह सरक। रे, लऽ कर। चैन से एगो रोटी बेचारी के ना खाइ दै छै। जहिया से बियाह भेलै तहिया से एकरा धऽ कऽ त बियाह भेलै सासुर से की त एक दिन ना दू दिन ना चार दिन ना 15 दिन, ई डेढ़ डेढ़ साल, डेढ़ डेढ़ साल हम खुआबै केकरो बैसा के? डेढ़ डेढ़ साल से वाली छौरी एते एते दिन रहतै नहिरा में? हाँ, काल होके कोनो उदबास कर देतै जे दोसरे के साथे देखलियै त की करबै रे? रे, माथ में के पगड़ी पैर में चलि अतौ तोरा। के तोरा लगै छौ? तोरा बहुते भे गेलौ। माथ में के पगड़ी। तोरो हियां न रहे देबो आब, हमरा लग रहल। हमर मोगियो। हमर त घर तोरा तोरा कहतो, तोरा कहती हमेशा हरदम बात के बड़े। ये तोरा चलते हमर से मारै छै। तोरा चलते। हट गे, हट गे। तोरा चलते। मार, हट गे। मार तू, मार, मार। भैया, हम सब मार के बगल के बाजू मार। रे बाप रे बाप रे बाप। मार तू, मार बहुत पोता, मार तू। मार तू, मार। आंखने ब्लड लेके प्रेशर रहिए। तेज करत रहतो हमेशा। आंखने लेके रहिए। रह आंखने लेके, धोची दिया। गरौलिया भाई कमा कमा दे तो खाइए। भाई कमा कमा दे तो खाइए, धोची दिया तो। हम जा चुल्लू मार देबो, देखिए। दाय दो भैया, बोले दो, की भऽ गेलै? बोले तऽ माय नहि तब ने बोली बर्दाश्त करी। एक दिन के रहतै ई बार बार तोरा दुनू के तऽ कछु हाय राय खटार। हम चल जाइ छी घर से बाहर तऽ तोरा सुनो छौ हमेशा काम करबैत रहै छौ। हैं रे बहिन, तऽ बुझियो एगो मजबूर में है घर में बैसल। हम नहि जानै छियै बहिन के दुख। अब बहिन नियर करै छै तैयो नहि बुझे। ना, और हम बमकलियै, ठीक बमकलियै, तब हो लरम होतै, ना तऽ सर पर चढ़ जात हमरो। जो ना काम घरे जो, मनाबे पड़ते हमरा ओकरो। बाप रे बाप, गुस्सा में दू लाठी मार देलियै, भाग गेलै मोगी कहाँ ना कहाँ। पेड़ में लागि जाइ छै। देखियौ तऽ हवो बिहाड़ि जे आबै छै तऽ सबटा दीदी! जंगले झाड़ लगै छै। की कथी करै छथ? गोर लगै छियै। अरे, खुश रहू, बैठू एहि पर। कनि ठंडा तेल हन तऽ देथ ने, चाय उधियाइया हमरा। ठंडा तेल किया? की भेल से? उधियाइया। चैन उधियाइया? की एक भेल? बात सब दिन बजैत बजैत की कहियनि। धोछिया हमर दियादिन जे छै, 2 साल 2.5 साल बियाहके भऽ गेलै, ने धिया पुता होइ छै ने किछो। आ एतऽ छी, मानै छी कि दियादिनी छै तऽ सएह कमा के देतै तबे ने। आँय, आ कमा के नहि दै छै। कते दिन हमर सएह करतै से कह, कते दिन? तऽ आँय? ओ बौआ तो पाइ छओ ताइ नहि महीना पठबै ना, 2 साल तऽ गेलो भेलै। बियाह कऽ के जे गेलै से एक बेर आयल रहै, तकरा बाद कहाँ आलै। फोन करै छियै, 6 महीना डिरियबै हम आ ओकर भाय तऽ 1500 रुपैआ पठा दै छै। 1500 रुपैआ 6 महीना पर पठा दै छै। तो आ एतऽ मौगीके तेल, साबुन, सरफ, खान पियन, ओढ़न पहिरन सब किछु तऽ हम करै छियै, हमर घरवाला करै छै ने। आँय, हिनका ऊपर जे ई पड़तियै तऽ हिनका तामस उठतियै कि नहि उठतियै से कह। देखियौ कनिया, तामस उठतै, लेकिन आब की करबै से पहिले कहू। भगा देबै कतौ से तऽ नहि हेतै। तऽ की घरारी हमरा लिख देतै? हमर घरारी धिया नहि लिख देत। हमर धिया पुता जब होत तब हम की करब? अरे तऽ हमर घरवाला तऽ फुक्का भऽ गेल रहतै आ ओकर तऽ चार चलि आइ पंजाब में कमाइ छी सारा दुआ लुधियाना में, तऽ ओतऽ कमा कमा तहिये नहि जाइ छै। जहिया हमर से एकरा सब कुछ कऽ देने रहतै तऽ ओतऽ से पाइ लऽ के अतै तऽ कहतै हम चौधराइन छियौ, हम चौधराइन छियौ। देखियौ, कहबै आँय? जे हम आ तहिया हम कटोरा लेके भीख मांगब? कते बताही कैला भेल आँय? छी से पहिले कहू। केना नहि हौ से ने कहू। नहि आँय, हमर से कमा कमा ओकरा देखैया आ ऊ कमा कमा ओतऽ सारा दुआ रखैया, जमा करैया बैंक में। केना नहीं लुत्ती लाग अरे गाय जतै? केना बोलै केना नहीं छी? लुत्ती लागी, अगरैया लाग जतै? ओहो तऽ आँय? अपने छी कि ने, से कहू कथी के पहिले। अपन? आँय? कथी के? कहलियै मौगी के कि साह के कह, फोन करै छौ तऽ धरा देतौ फोन, कहियही कि हमरा लऽ चलू आ न तऽ नैहरा चलि जो। एतऽ हम हमरा से नहीं सुनू हुआ पहिले, वाला जुग छै। जमाना एते खराब एते बीतै छै। एक दू गो साड़ी में एते एते सरफ पूछि लै छै। कोन बाबू जोड़ता, कोन बाबू जोड़ता? कहबै कहू ने ना। जे कम दिअ, हाँ? जते एते बार बार दिअ। साबुन, कपड़ा धोए वाला एहिना रहै छै, मोरी पर अथी भेल गलैत रहै छै। कोन बाबू जोड़ता? साह के जोड़ा पड़तियै तब ना। हाँ, नैहरा से आबऽ पड़तियै तब ना। ना बता बनल छी। सुनू, जुग जमाना खराब बीतै छै। अहाँ कहै छियै जे नैहरा चलि एला। नैहरा जेतै, एतऽ छै तऽ दावल में घर में छै, आ नैहरा जेतै तऽ आरो उदाम भऽ जेतै। तऽ उदाम भऽ जेतै। जकर बस छै से बुतै, जकर बस छै से बुतै। हमरा हमरा से आगे बहनी छी। अहूँके लोक हाँ? कहत। आ किछो बजै छी तऽ बोहक पोता हमर घर वाला सरदुआ किया बजै छै, कनिया बहुरिया छी, फल्ला चिल्ला, हमरे लोले लेले मारे लगै छै, हमरे पर भिड़ जाइत रहै छै। अरे सुनू, सरदुआ चौक चौराहा पर जाइ छथिन, 10 लोक बीच में बैठै छथिन विश्कोसी बौआ, तऽ लोक तऽ हुनका थूक देतै कि नहि देतै? नहि करथिन तऽ से पहिले कहू। अहाँ तऽ घर में रहै छी, अहाँ दू पेट के छियै, हुनकर दीदी, सहोदर ककरो छै, ककरो केना याद छोड़ल पड़ि जेतै से? जाइया कि ओकर से तऽ कमा कमा के मुद्रा जमा करै छै। हमर सरजुआ कमा कमा खर्चा करै छै। ओतऽ से जियत तऽ मालदार पार्टी बन गेल रहतै आ हमर सरजुआ खर्चा कऽ लेले रहतै तऽ एकरा किछो होतै बुढ़ारी में किछो भेटऽ वाला छै? से तऽ नहि भेटऽ वाला छै, हम बुझै छी अहाँके दर्द, लेकिन की करबै, ओहि बेचारा के माया नहि रहल जाइ छै, ताहि दुआरे करै कोनो छै। बात से नहि पहिले छै। कहू। भगवाने पर छोड़ देने छी, जाइ छी। बुझलियै? आ कोना सुरक सुरक के कनै छी। देखियौ, हमरा नुआ में कैला पोछै छी? अपना तऽ पोछब ने। अहाँ तऽ सुरक सुरक हमरा अंगनो के घिना देब, बुझलियै? बाप रे बाप, एहन कोट सुरकी छै। या देखियौ महारानी के खा लेली भौजी आ बैसल छी। आ घर में कोनो काम काज नहीं छै? कऽ लेलियै दीदी सब काम। कऽ लेलियै? हैं, आ गहूम फटकऽ के कि अहाँके माँ आके फटकत? तब साँझ हो आँ? गेल, कल्हे फटकि देबै। कल्हे फटक देबै। धूप रहतै तखन। ई कहू ने जे काजमे अहाँके मन नहि लगैया तऽ मन नहि लगैया तऽ साँके फोन करू आ चलि दियौ, ट्रेन धऽ लियौ। एतऽ कोनो गुजारा नहि यऽ। हमर साँय ककरो कर्जा नहि खेने छी जे कमा कमा के लतै आ एतऽ सबके परवरिश करतै। ठीक छै, हम कहबै। 2 साल से तऽ इएह कहै छी आ भत्ता रथा से 6 महीना पर सब दिन जब फोन जाइ छै तऽ 6 महीना पर 1500 रुपैआ पठा दैया, बस भऽ गेलै। हमरा बापके पोसैत रह एना फफर दलाली, कपड़ा लत्ता साबुन तेल सरफ कहाँ से? बाप घर से अबैया? अहाँके बाप घर से? आँय? आँय? अहाँ किया नहि बात हमरा दैया? हमर से मरि गेल छै जे हमरा देतै? अपने किया नहि बात आँय? करै छी? हम की बात करू? हम की बात करू? उ सारा दुआरे कमा कमा बैंक बैलेंस करै छै आ हमर से आली पुत्री यहाँ कमा कमा के तोहर परवरिश करै छौ। दोछी आगे से आगे पाछू पाछू चल जेबै से नहीं हो छौ? आँय? माथ पर छै एतऽ तांडव करैत चल जो ने, ओतै रहिए। दुनू साथ खिएबो चाहे खिचड़ी हमर सटकी खुआ के रखौ, ओतै रहिए। एतऽ गुजारा नहीं छौ, हमर से कमा कमा नहीं खियतौ तोरा, बुझले? दक्षिणी आगे भर भर ठाकी खाइ छत आ पड़ल रहै छत घरमे। भनसा कनि कऽ लेत, दूगो कपड़ा खंगार लेत आ बुझतै जेना पहाड़ तोड़ के धैले छत, पहाड़ तोड़ के। भले आदमी जकाँ मनसा के फोन कर तऽ अपना बाप दादी के चलि जो एतऽ से कहि दै छियौ। दे आदमी छै, कोनो हमर बेटी नहि छै तू, ठीक ने? आ ननद नहि छै कि 6 महीना रखियौ तोरा। 2 साल से इहे लीला देख रहल छियौ। अपना नहिरा किया जेबै? नहिरा किया अहाँके जेबै? हक है तऽ ना हमरो हाँ? हक है। तऽ साँझ के बजो ने, हक ला मरै छै लोल जे टुप टुप बजाबै छै तऽ साँझ के बजो आ कही हक हिस्सा बटवा लेतौ, लगी गिरा लेतौ। हाँ, एहि तऽ हमरा नहीं करबे चाही करबै की? एहन गोतिया दिया जे सब दिन पेट हम भरबौ, हमर सएह भरतौ आ उ कमा कमा के रखतौ। रखै छै तऽ सारा धियेला रखै छै, कमा के तऽ सारा धियेला। देखिए पंजाबे में रह ज्यादा नहि गाड़ी जतौ, दे। पंजाबे में टिंग जतौ। हाँ, जाउ रखै ने। छौ न बैंक बैलेंस करै छौ, ओहि बैंक में आग लागि जतौ। हाँ, देखी देख ला ओहि जाइ। रुपैया में आग लागि बैंक जतौ। में। आ लोन नहि बचौ, भले आदमी जकाँ सएह घर जो तऽ बाप घर जो। हाँ, हम बाप तोरा देखऽ नहि चाहै छी धोती नहीं हिनके बाप के अंगना में लिखाइ नहि रहल छै जे हम चलि जइए आ ई रहतै की दुन कहै छै। गे जमालपुर वाली। कथी का छथिन? नहि छथिन। कहाँ गेल बड़की? उधरे गेलखिन। ओ लिअ, अंडा के ऑमलेट है, दुनू दियादिन खा लेब। ठीक छै। घर में रख दियौ, हरदम घर से बाहरे रहियौ। कथी नेने जाइ छै ई महारानी? भैया लेलखिन है। कथी? ऑमलेट। ओ बाप रे बा, यहाँ तऽ हम जाना चाहै हमरा लग छलियै। थोड़ी लेलखिन, ना अहाँ लग ना ना लेलकै। ना, ओते माटि पानि लगाबऽ के कोनो जरूरी नहि छै। जुग जमाना कतऽ से कतऽ चलि गेलै। आइ आइ सही हमरा बात छै, बुझायल, दीदी। आइ हमरा बुझायल रे मनसा रे, हँसती तऽ हँस के गड़बड़ मीठ रे। हम नहि जानलियौ जे तू एहि मौगिया से फँसल छे रे। रे देवर रहितै तऽ चलती केहन बात आ करै छी भाव अहाँ? के लऽ के उगै छै, आइ धोछिनिया के लऽ के डूबै छै रे। रे कनि देर हम कनि देर नहि अइतियौ तऽ तोहर ऑमलेटो वाला बात झाँपले रहितियौ रे सरधुआ रे। जे कनि देर पागल हम भए नहि गेलै, तू अइतियौ बात तऽ। पर समझ ने रे गई। तऽ हमरा देख लेलकै तऽ कहलकै हुआ की जे दू कहलकै जे हरदम दुनू 24 दियादिन खा घंटा ले। नाचते रहै हम छै। सब बुझै छी रे, तू फंसल अपने छै बात ओकरा से। समझ ने तू गई। मौगिया से फंसल लोग छी। सुनते ना की तू कहते मौगिया से फंसल छै बाप रे रे। बाप, पड़ोसी सुनते ना रे। कन्या के बारे में की कह रहा है देखी। ई की बाजत या हमरा से आइ भेटलौ गे, या पूरा दुनिया हमरा से आइ भेटलौ तोरा? हाँ? गे अंडा लऽ लियै, गे। गे से चल गेल गे, गे। बात समझ। दोसर मौका के लऽ के चलि गे, गेल। अंडा लऽ लियै, अंडा के हमरे ऑमलेट। डेढ़ लीवर के बाप से रे। सुझलौ। जब बात डेढ़ लीवर के से पर हम कौना कौना गुजारा करै छी आ तोरा कथी बुझल हौ एकरा में गे? जकरा फसैलही तो हमरे से सुझलौ। आ भागो राइ त भैंसुर के लाज निकलही, भागो राइ त भैंसुर के लाज निकलही आ फंस गेलै हमरा भाता संगे तो आ तोरा दोसर नहि मिलौ रे। रे भागो के लऽ के उबगै छै डूबै छै तो बाप रे नाच बाप। ले तू, नाच ले, नीक कहतौ लोग सब रे लफट के सुनते रुपैआ। तऽ नीक कहतौ। अच्छा हो, नाच रे ले। गे 5 गो रुपैया ला जहर खा लिउ रे। खाइए ला ले ना जहर पूजा। माउर खा लिउ जे रे। पहिले स्थिर हो ना गे। रे बाप रे बाप। एते ब्लड प्रेशर है गे बाप रे बाप के गे। उड़ै छै। रे बाप रे बाप। रे चौक पर मर गई। आग लगा लिउ कि जहर खा लिउ। दीदी सुन ना। आ काटी गे के काटी सुनू के सुनू आप की कहबे तो हमरा अरे नहि छलियै, आप तो की खाना कहबे बना आ आमलेट अबै छौ चौक आमलेट अबै छौ चौक पर गेलियै रे घुमै ला। आमलेट तोरा लबै छौ मनसा भाव हो के खिएबही आमलेट तू। ते चौक पर आ गेलियै। हमरा ला एगो मीठा के गाटा न लाइल होतै कहियो आ मौगिया लाय अंडा के आमलेट के के खा खा के मोटाही खा खा के हमरा जकाँ चौकस होही हमरे जकाँ चौकस हेबी तऽ एकरा नीक लगतै बोहक पोताही बोहक पोता रे रे पुआ नहि नीक लगो ठकुआ सोहल हम पुआ नहि सोहलिया आ ई ठकुआ सोहल आर आर तोरा जब पुए हमरा सोहा दै छै तू की बाज रहल ना रे बाप रे बाप रे गंगा बाप पाँच का बेटा नहीं मानब गे हमर लेटा खाए बेटा भैया के करे जी खाई खुआइयो जबे हम जखन तक जखनी गे छोरा वाला नहीं छियो एकरा घर से बाहर कर दो हम चल जेबो रुक रुक एकरा घर से बाहर बात कर दो, हम चल समझ ना जेबो। बाप रे बाप जे चौक पर गेलियै र ओतऽ से घुमैत फिरै गेलियै तऽ तोरे हरदम रहै छौ खाय खाय के इधर नीक नीक चीज न दैया हमरा खाय ला। 4 गो अंडा के ऑमलेट लऽ लियै। तू तऽ हमेशा घर में रहै छै ने एन्नी से एन्नी घुमैत रहै छै। कनिया कहलकै जे ओन्नी गेलखिन हन दीदी कहले से लिए रख लिअ खाय के मन करतौ एगो हम खा लेबा आ दिया दिन के दऽ देबै 3 गो खा लेतै। ओही पर तू नाच नचाय लगले लोग सुनते तऽ की कहतै भाबो से कहीं लोग फसल लेतै। आँय भैंसुर की बात तू बाज रहल छै? हमरा लऽ लेल छियै उ। हाँ ओकरी सब बजै छै तऽ हम सुनबे बाप रे नहि करै उड़े लगलै सौंसे की कहतै बेचारी के? आप हम की बुझलियै? समझतो चर चर कर। आमलेट लगे हमर आमलेट ला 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 आमलेट। बाप रे बाप दे फक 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 होया ला आमलेट ला। बाप रे बाप असगर खबै धोचा थोड़ा खाइ देबौ मसा तोरो नहीं सटा देबौ। ओकरो दियौ ना जाउ ना हो दिया दिन है प्रेम से मांग लेब एगो हो खा लेब जाउ ना। बात ना समझै छै या चर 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 कैले रहल पागल भए गेलै औरत। बाप रे बाप हम ही से संभाल के रखले छी मारे तुम्हारे सुखा देलक देख के।